दर्शक वृंद, अपने सब सब विनम्र अनुरोध, अपने सब चंदन मिश्रा चैनल का सब्सक्राइब करू, लाइक करू आ कमेंट करू। हे हाँ। हमरा कनि मसाला पीसै में बड़ा तकलीफ होइत रहै छै, बुझली? हाँ। एकटा हाथ डैमेज भए गेल छै। हमरा कहै छियो, हाँ। जब कड़ा कड़ी नहि होइ छै तरकारी, हाँ। तब नीके नहि लगै छै। नहि नीक लगै छ? नहि नीक लगै। सुन न। हाँ, कह न। रो चोरी तऽ आइ तलिक नहि करना छै, बुझली? हाँ। सुमित एहिठिना मसाला पीसे वाला मशीन छै। मसाला पीसे वाला मशीन? हाँ, ओकरा किचन में राखल रहै छै, साइडे में छै। साइडे में? बुझली? हाँ। और तऽ खा पी के सुति रहल हेतै। हाँ, सुति रहल हेतै कखन सब। किचन में कोई नहीं सुते छै। हम क्या दिन सीआईडी क्या लेने छी, बुझली? क्या लेने छह? हाँ, मन हंसना रे। हाँ, बोला ना। तोरा जे उ चोरा के लए के चलि एबै, हाँ। उ ककर दाम कते दे तते टका तोरा आधा दए देबो, हेतै ने? आधा देबहक ने? हाँ। तऽ देखक, हम ओहिमे तोरा साथे जेबा चोरी करे के लेल। जाय पड़तौ ने। तऽ जेबह तऽ आ चोरा लेबहक तऽ फेर बाद में नहीं कहिया कि तोरा नहीं देबो। नहीं रे, आधा टका दए देबो, लेकिन मशीन नहीं देबो हम। हाँ, नहीं दिया मशीन, हमरा ले पाई दऽ दिह। पाई देबहक ने? हाँ, चप्पल खोल ले। चप्पल हाथ में लऽ लै छियै। अथी समट ने एकरा, इन केस अगर पकड़े तकरा जे भी उठ जेते लोग। हाँ, हाँ। भागे में बढ़िया, ताहि दुआरे हम चप्पल लए के नहीं एलियै। ए, चप्पल एम्हरे कतौ चोरा के रख दिए की? नहीं। अच्छा, ले नहीं चले, चलो। चप्पल पकड़े जेतो बाप। हाँ, चलो। मन हंसना रे। हाँ, धीरे बोलो ना। या। हाँ, चलो धीरे धीरे, हल्ला नहीं करो। कोई नहीं छो, कोई नहीं छो। ढोको देखी रहो, क्या मारो देखी खुगले छे। हाँ, खुगले छो। धीरे से चल। कोई नहीं छो, कोई नहीं छो। मनोज नारी। हाँ। या। यारी, तू उतरा दे। हाँ, ते छी। देखै छी ओतऽ। या, चल। अरे। हाँ, या छियो। बढ़िया से लाना, बढ़िया अरे से। पकड़। लाबो। बर्तन हड़बड़ेतै, उठि जेतै। एकटा बड़का कट खुदू लानि ले। तऽ ले ने, ले ने। बाप रे, कते हड़बड़ाबै छै, उठो जेतै। रह, डोलो बढ़िया छै। डोलो? पानि फेंक देबौ। हाँ, पानि ओहि छोड़, पानि तानि वाला छोड़। बाप रे, कथी के आवाज हमरा अंगना में अबै है? तू तऽ कहने रह खाली मिक्सचर चोरी के, आ ई जे चढ़े लग एक तऽ एक्स्ट्रा पैसा बढ़ि जेतौ। आ ये ने इतना व्यापारी करे लिया छी, चोरी करे लिया छी। चोरी करे ले आयल छियै, पकड़ेबै तऽ 8 गधा के मारि हम खेबै। आइ के पैसा, पैसा देबऽ के एक्स्ट्रा? और दुश्मन छी कि हित छी रे? नहीं चोरेबै तऽ हवेला हम। भाग, भाग, भाग। हाँ हाँ हाँ, ककरा घर में चोरी? अरे जी, ए, रुक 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 रुक, ए, रुक। आगे चुप गए रे, रे चुप चुप, आए रे रे रे, चुनालाल के घर में चोरी, ओहो दिने देखर। एतऽ बान्ह। अब ले करबे गो। एतऽ बैठ। अगर चुनालाल काका। अरे बैठ। दुनू हाथ पकड़ो, हम डोरी, हम डोरी लाबै छी। जाओ। हमें नहीं रे मन हंस नहीं रहेगा। अरे चुप, उ तऽ भाग गेल, ओकरा तऽ छोड़, ओकरा तऽ हम बाद में देखबै। चुनालाल के घर में चोरी, जे दोसर के चुना लगबैया तकरा घर में। रुक, तोरा हम ठीक नहीं चोरी। बाबू, सुना ना। हाँ। एकरा बांध, हैया ले, ऐसा बांध। हाँ, पहिले ले। बांध। हमरा चुंदरी से बांध, त भाग जतई चोरवा। चुनालाल काका छोड़ देगो अब कहियो न गो। हाथ नीचा कर, हाथ नीचा कर, हाथ नीचा कर गए, छोड़ न गए हाथ। नहीं भागते। अगो आप कहियो चुनालाल काका गो। काका गो आ चोरी कर में करे बेर में याद नहीं एलो से चुनालाल काका अपने तेज छै कह के। ओना कनिया का गम मसाला पीसे में बड़ी तकलीफ है जेले कहलिए गो। त कमाए में भीड़ से पड़े छलो। त कमाए खाए पीसे ना हमरे घर से उठा के ल जेती। चोरवा कहां के रहतन? चोरवा है। मारे खोक खोक मारे खोक मारे जितिया मारबो नै त अगरबत्ती ला पूजा करै छी। पूजा कर अगरबत्ती देखा दियो हम हुराई देब, हम हुराई खिया देब। आइ रे अगरबत्ती लगा पूजा करना खुश हबो ना। अबा खुश हते खुश हते तोरा खुश हम हां अगरबत्ती सब भगवान छथिन त चोरवा कहां के रहतन? शरम नै अबै है हमरे गो कहियो न गो। अपने गो कहियो न गो। शरम नै भेला दोसर घर में चोरी करत हाथ में घून पकड़ ले छौ कमाइला। तब आगे त इज्जत पर पड़ जतै ना चोरी करत है। चलो मन हंसना छले गौर रुक ओकरो हम कोनो ने कोनो दिन बांधबै। जाइ छी हम पुलिस में रिपोर्ट लिखेबै। आब दिन से कहियो न गो। नहीं नहीं पुलिस में हम रिपोर्ट लिखेबै। हां बाबू सुन ना एगो दरखास्त लिख के द दहक थाना में जाकर। तोरा एहन एहन चोर के जे छोड़ देबै। अगे दीदी के आप कहियो नहीं गे। अरे कत के दीदी? हां दीदी दीदी रहता हमरा चोरवा चोरी करेला। हां अरे भाई कहूं दीदी के घर में चोरी करे छे। भाई त और दीदी के घर भाड़े छरो कोनो एहन भाई छा से चोरी करे छे दीदी के घर में। आय त न हम रिपोर्ट हम लिखबै ला जाइ छी। भीतर में ने पुलिस के डंडा दियोलिए तब शोध नहीं हेतै। असगर छले की और कोई कर प्लान छल ओइ में? हम हंसलिए मन हंसना और कोई ने छिले प्लान बनौने? नहीं कोई नहीं छले। अच्छा बनबैत रहिया भोज जिंदगी प्लान। एगो मोबाइल आबै फोन करे छे पुलिस के। जाइ छी हम लाबै ला तू काका छोड़ जा दी से कहियो नहीं छोड़बो। कान पकड़े जेगो। कान पकड़ या हमर टांग पकड़ नहीं छोड़बो। ओ चुनालाल काका पुलिस बड़ बेल मार देगो आप कहियो लगो। जो जो बड़ मसाली अब्बा दौड़ गए भाई के ले गए। भाग चोरबा मोबाइल लावे लागल छलिए। हां बाबू के भेला? भाग चोरबा ढकेल देलकै। तोरा ढकेल देलकै? हौ उठा न हौ कोई नै होय छौ हल्ला के लियौ त की कहा जा। हम गेलिए मोबाइल लावे ला बड़ा खसवा के सरिया के उठा में बड़ा खसवा के वज्र खसते एकरा आग लागल ने सब दिन झोली उड़ल रहते एकरा घर में सारा दुआ के बुझल। लाठी ला लाठी मरकी बा के सब दिन वज्र खसल के घर में कहियो एकरा खाए के उपाय नै रहते। हम के चोरबैते जीवन जतै टटी बा के बुझल। नहीं छोड़बै हम। हां चल ना तू पहले देखा दे छिए बाप रे बाबू के हड्डी तोड़ देलक बुझाय के की पूरा करे। नमस्कार दर्शक वृंद, मिथिला के number 1 channel Chandan Mishra channel जे मैथिली कॉमेडी का अपने सबके समक्ष अपने सबके घर घर अपने सबके मोबाइल में जे इंटरटेनमेंट कराबैया जे अपने सबका रामलाल कॉमेडी के मार्फत अपने सबका जे खुश करैया अपने सबके समाज में विभिन्न घटित घटना पर आधारित जे व्यंग्य प्रहार करके कॉमेडी बना का सबसे पहिल आदमी छी उ चंदन मिश्रा चैनल जे अपने सबका आय मैथिली कॉमेडी का घर घर में पुंगा देने या। अपने सबका नीक लागा तो सब्सक्राइब करू, चैनल का लाइक करू आ कमेंटो करू आ शेयर करू। नीक छै त नीक, बेजा छै त बेजा कह के अपने सब लिखेला कमेंट करेला नहीं भूलियो। आ रामलाल के कॉमेडी अपने सबका नीक कॉमेडी ओरिजिनल कॉमेडी अपने का चंदन मिश्रा चैनल पे भेटते तहें विनम्र अनुरोध अपने सब लाइक शेयर कमेंट जरूर करी। प्रणाम।